तऽ। की भेल, चाय बनाबू? अरे चाय तऽ बनायब, लेकिन एगो बात कहू पहिले जे की एना ही केने चलि जेतै दिन दुनिया? मतलब? हाँ। की? एगो अहाँ कमाइ छियै, हाँ। अहाँके जे 10,000 रुपैआ मिलते यऽ, ओहिसँ किछो नहि होइ छै घरमे। ठीक छै, दोसर काज वाज हम देखै छियै, एहिके छोड़ि देबै हम, बुझलियै? दोसर काज आ जे अहाँ देखबै तऽ अहाँ कतहु ओहिसँ ज्यादा नहि देत, बुझलहुँ? कैला नहि देतै ज्यादा? कैला? 10-12 हजार रुपया तऽ देबे करतै। 10,000 दऽ रहल दस छै, बारह 12,000 हजार देतै। रुपैआसँ की हैत? किछो नहि हैत। एनाही रहबै फेर पैसा रुपैआ नहि देखियौ, बचेबै। पता है अहाँके, मनके शान्त कऽ कऽ राखू, बुझलियै? देखै छियै जे फल्लम्मा जे छै 8,000 रुपया कमाइ छै, चारि आदमीके परिवार चलबै छै। हम तऽ 10,000 रुपया कमाइ छै, दू आदमीमे नहि भऽ पेतै? कते मोनके शान्त राखी? कि दुइए आदमी रहबै सब दिन? हँ, हम सोचै छियै जे हमहूँ कतहु काम काज करी। ओ कहै छलै गाँववाली काकी जे एगो काम छियै। तऽ ई कहियौ ने जे हमरा काम करऽके मोन करैए, ताहि दुआरे जे छै हम घुमा कऽ बात करै छी जे एहिमे नहि भऽ पबै छै। तऽ आओर बुझलियै? नीक बात, तऽ अहूँ काम करब, हमहूँ काम करब, एगोटा काम लऽ कऽ राखबे करब, पैसे ई जमा नीक करब। बात नहि, बेकार बात छै बात, बुझलियै? आओर देखू, केना समझू। समझाबी अहाँके? ठीक छै ने, अहूँ काम करब, हमहूँ काम करब, दुनू आदमी मिल कऽ तऽ घर हम अहाँके नीकसँ हाथ चलतै। जोड़ै छी, बुझलहुँ? कहू तऽ पैर पकड़ै छी, फालतू वाला बात सब नहि बाजू। बताउ तऽ, जे अहाँ नौकरी करबै, बैग टाँगि कऽ जेबै, आँय? एक की बात की इज्जत कहू, रहतै हमर? की एक इज्जत बात रहतै? कहू, जाइ नहि छै नेंगरा काका पुतहु नहि जाइ छै काम परमे? हँ। नेंगरा काका, नेंगरा काका, ये सब नेंगरे काका जकाँ भऽ जेबै की? हैं, नेंगरे काका के एग्जाम्पल दै छियै हमेशा सब? तऽ जाइ नहि छै औरत काम पर नहि जाइ छै, कोनो जरूरी नहि, छै लिखल छै हमरा जे औरत घर नहि हमरा जेतै? घर के महिला सब काम करऽ नहि जाइ छै, चाहे भूखे मरि जाय, लेकिन घर से देखो बाहर आब जे छै दिन टांग नहि दुनिया राखै छै। सबटा बदलि गेलै, ठीक छै ने? आब औरत आदमी सब जाइ छै काम करैके लेल, सबके काम करबाक चाही। के कहलकै अहाँके? के नौकरी के दिमाग देलक? के अहाँके के देलक दिमाग? के देत दिमाग? हम पुछलियै गाँववाली काकीसँ। अच्छा, तऽ जाइ छियै, जाइ छियै गाँववाली काकीके 10टा बात कहबै, हुनका बेटाके 10टा बात कहबै, तकर देखो बाद। ककरो बात तात नहि कहबै, ठीक छै ने? अहाँके बुझा कऽ कहि रहल छी, हम काम करब, ठीक छै? हमरा तऽ नहि हैत आब दुःख काटल, बहुत दुःख काटलहुँ हम। जहियासँ एहि घरमे एलहुँ तहियासँ दुःखे काटै छी। कथी दुःख काटै छै गे? सब चीजके दुःख काटै कथी छी। दुःख काटै सब छै? चीजके। खायके मोन होइए किछु नीक नीक तऽ से नहि खाइ छी। भरि किछु थारी लैके किछु मोन हुरै होइए छै, से नहि तकर बाद लैके कहै छै मोन। हमरा खायके खायके हँ तऽ दिक्कत की होइए। भातो आ दालि दालिओ परमे नहि हुरी? हँ तऽ। हँ। तऽ की चाही? हपकौड़ा चाही? रोज हपकौड़ा रोज पनीर चाही। चाही? हैं? निर्लज रोज जाके रोज कह, अपना तऽ उपाय नहि छौ तोरा, हमरा तू कतऽसँ पनीर खुएमऽ? गे, उपाय उपाय के बात नहि कर, बुझल ने? उपाय उपाय के बात नहि कर। हम किछु भी नौकरी हेतै हम काम कर, करबे करब। नौकरी, ठीक छै ने? नौकरी। हम कहने छियै गाँववाली काकीके, आ फेर बादमे कोनो ड्रामा नहि होइके चाही। तू ड्रामा करै छै, बुझले? तू ड्रामा करै छै। ड्रामा हम नहि कर करै हैं? छी। हम कहने छलियै जे आइ हम नौकरी पर जेबै, एबे करतै, अपना बेटाके तोर पठेबे गाँव वाली करतै काकी बजाबै जे छौ के लेल। ने, घर वाला घरवाली में झगड़ा लगाबऽ चाहै छौ और हँ, किछो अहाँ नहि छौ। केनाही सब झगड़ा लगबऽ चाहैया, ठीक छै ने? नीक बात हमहूँ कहै छी तऽ अहाँके झगड़ा लागैया। देख, हाथ उठा देबो हम। अहाँ आओर बिसरि करबे की जेबो, करब? बस बिसरि हाथ जेबो। उठायब की तऽ अहाँ बिसरि जायब तऽ हम यादे राखब? कथी हमहूँ करबी? हाथ उठा कथी देब। करबी गे? बुझलहुँ ने? हाथ हमहूँ हाथ उठायब तहन हाथ की? उठा तऽ। बहुत बर्दाश्त केलहुँ, आब नहि हैत हमरा से बर्दाश्त कथी कयल। बर्दाश्त केलक की? हम कहि देलहुँ पहिले ही, हम जाइ छी, खाना पीना बना प्यार- देलहुँ, आबै तऽ अपना बेटाके भेजते। मतलब तू हम जेबे टा करब काम। फाइनल छौ, भऽ गेल? हँ, फाइनल भऽ गेल छी। ए, टांग काटि देबो। हँ, कथी के साथी? टांग टांग काटि काटि देबै? देबो। कथी के साथी? तऽ दिअ हमरा पूरा करू। किया ने पूरा करै छी सब चीज? हँ? आगे जतबे हेतै ततबे ने, कि चोरी कऽ के लबियै? जतबे किया हैत? तब तऽ हमरा जते खर्चा चाही सबटा दिअ ने। फालतू के। फालतू जाइ के छौ नहि करू। जाइ छी, सार के 10टा बात कहबै। ककरा अहाँ 10टा बात कहबै? तोरा बात गाँववाली अहीं टा काकी। के कहबैया, ओकरा सब नहि बात कहबै छै? कथी हँ? बाजत? कथी कथी बाजत? बाजत? हँ? नहि, जे- बसे मे नहि छै, बहिन बसे मे नहि छै, अच्छा, हमरा लग अहाँके तऽ बजैए। बड़ बस मे यऽ। केओ कमाइ छै, खटाइ छै, खुशी खुशी रहै छै, ओकरा बस मे नहि छै? हँ तऽ रहो हँ? ने रहो, लेकिन दोसर के घर केला फोड़ै छै? दोसर के घर ओ नहि फोड़ै छै। हमरो पास दिमाग यऽ, हमहूँ सोचै छियै। ओहो। हमहूँ दू अक्षर पढ़ने छी। दू अक्षर पढ़ने छै गे? दू अक्षर पढ़ने हँ, छै? तऽ तहन की? तें घर वाला के माथा पर जे छै दर्रै छी। हँ तऽ डरै नहि छियै, जायब हमहूँ काम करब, अथी करब लेट कऽ रहल एक तऽ की कहू अखन हम। की भेल? अरे किछो नहि। ए, तऽ छियै तैयार इंतजार छियै। करे अहाँ हियाँ। अच्छा। आजकल लाज नहि होइ छौ? हैं? कथी- कथी के जेना लाज? अपने परिवार छौ तेना दोसरो के परिवार करै छी। कथी परिवार आ कथी यो परिवार? बाजऽ दियौ, एना तक पगला गेलै हँ, बुझलहुँ ने? समझा दियौ। बस चलै छी हम, तैयार होइ छी। चलू, चलू ने। हँ, तैयार छी बस। कतऽ चलू ने, चलू? काम करे भौजी कहने रही कि काम करते। तनि कनि नहा सुना लै छी, नहेलहुँ सुनेलहुँ नहि। ए, टांग काटि देबो हम, टांग काटि देबो। है बुझली? बुझ गेला बाजे छक टांग का हाथ नौकरी नहि काटे। करतै। अपना माँ के समझा दही जे खुद यदि नौकरी करै छै तऽ कर तू। नहि, हम बुझलही? नौकरी नहि ए। करबै, लेकिन दुःख काटबै सब मतलब चीज, तोहर- बुझलहुँ ने? हो केहन भऽ गेला जगह, हमर मायो कमाए है, बापो कमाए है, कते फर्स्ट क्लास घर चले, आब हमहूँ कमेबै जला। हाँ, तऽ तोरा हाथ में घून लागल छौ, तोरा हाथ पैर में लकवा धेने छौ, हैं? ताहि दुआरे माय के कमाबै खाली छै। बोले होइ छै तें खाली दुआरे ने। अजेगर सन कर। बुझलहुँ हँ 10,000 रुपया है करनी नहि होइ छै हँ आब तऽ 10,000। तोरा दस पास हजार कमाइ छै, तोरा पास घर तऽ छौ। पूरे केकर- हमरा तऽ घरमे अभी 50,000 मांगबा तऽ दऽ देता। केकर केकर कमाइ? मौगी के कमाइ, मौगी के ओ, कमाइ। वएह इएह मौगी सोच कमाइ लिअ ने, कतऽ बढ़िआँ पैसा पर बढ़िआँ लिखल है कि आइडिया। मौगी के कमाइ है, ई मर्दा बा के कमाइ है? आँय? लात नहि लगै छौ। भौजी जेबै कि हमरा बेइज्जती हँ, करबा जेबै। रहल? हट्टा कट्टा हँ, एना शरीर करू, भऽ अहाँ गेल कहियौ छौ। अपना माँके चलैके लेल, हम आबै छी पीछाँ गै, से। एकरा सामने मारबो हम, बुझले? एकरा कथीके सामने साथी मारबो। मारबै? हो भैया, कथीके साथीमे? तू कोन जमाना में जी रहल छह? आँय? ए, कोन चारि जमाना जन मे? किछु कहि देत, हम आबै छी। ठीक दुनू छै मिल ने? के अगर कमेबह हाँ। 5-5 रुपया, से 10 नहि रुपया दिमागमे घुसै हाँ। छै। जना तू कमो, तू अपना माँ के कमाबो, जे तोहर बच्चा आबे वाला है तो ओकरो ए, कमाबे के लेल। कमेबे करतै। हाँ तऽ तऽ कमो। तखन उएह सब दुआरे हम खुशी ओते खुशी पढ़ लिख रहल रहतै। छी, कनियो जे हम बच्चे करबै दुआरे पढ़ले लोक लिखले सब काम करबै। जला करतै, खुशी खुशी रहतै। चुप गे बुझलहुँ? मौगी, दोसर के घर नहीं फोड़ऽ के, खुद के घर में यदि छेद हुए कहिया के शरम होया तू बोझ छा, शरम हमरा होया। तोरा शरम होइ छौ? तोरा शरम होइ छौ? आ ओ जमाना कहाँ से कहाँ गेलै। हम्म। आइ नहि जमाना फाइव नहि जी के गेलियै। जमाना है आइ तू वएह आइ काल्हि के जे छै ने आदमी सब कहीं से कहीं चलि गेलैया, आदमी कहीं के से कहीं तोरा चलि ओना गेलैया। ओना तू सुनै छै लेकिन तोरा मौगी सब सब जे छै मनसा के बसे में नहि छै। हमरा एहन मर्दावा भेटतै ने हँ। तऽ टांग काटि कऽ जे छै बाप धऽ रे देतै। बाप, बड़ नीक मर्दावा। ओहि लए करनी तोरा नाम किछो चलता नहि, बड़ नीक कहतै कि धनिया अथी फलनामा वाला बात। विक्रम जे है बड़ नीक है। हाँ तऽ पूछी ने। गाँव में पूछी के ने। नाम चलै से तऽ सबके पता है। चला के सार बाजत, के सार चलू बाजत? ने, कथी लए हम बात बतला चलब तऽ चलू, नहि तऽ हम आबै छी। आब आज के बाद एबो नहि करबा। हम नहि बुझलियै कि आबै नहि? छी, चलू ने, कथी लए तोरा बतला मायके करै कसम छी? छौ, बुझलिही ने? कसम कथी के? कथी हम मायके कसम दै छौ? अरे कथी लए बतला गड़बड़ छी? जाउ, हम आबै छी नहेने। चल, हमहूँ चलै छी, तोरा मायके उपरा ए, के छौ। चल। आ काहे तोरा मायके तऽ किछु कहबै, ठीक छै कथी ने? नहि ए, हमरा मायके कहते हम कहने ने छलियै। आखिर की कर दे से तऽ देखिए। ए, आब चल। आब।